अरे सुतले रहता हैं, कते दिन उठले अभी तक खाना नहीं बनेता। खाना केना बनेता अखन? राति तऽ हम शादिये कए के लाबलियै ये, अखन तू भोर के कहै छह खाना बनबै के लिए। केना ओ चूल्ही छूतै, केना ओ बर्तन के छूतै, सब कुछ के नियम नहि छै। हँ अखन तुरते तू कहै छह दुल्हिन के कही खाना बनबै लए, केना खाना बनेतौ अखन? जब सब मम्मी मरलो तब सब बुढ़ारी में हम अपन हाथ के झरकाबै छी। कथी लए बियाह शादी केले हाँ? अच्छा ठीके छै, उकताबै छ कथी लए? ठीके कहै छियै दुल्हिन के, कनिया के कहै छियै, आ देखौ खाना बनबै छ कि नहि बनबै छ, जाइ छियै पूछै लए। हे यौ, आ खाना बना ने दियौ। पप्पा जी कहलकै कि कही दुल्हिन के खाना बनेतै, देखिए केहन बढ़िया खाना बनबै छै। कहलियै नौकर आर छै। अरे नौकर छै, नौकर अखन काम देखै छियै कते लगन चलि रहल छै। हेतै कोनो काम हेतै शादी ब्याह के, चलि गेलै घर चलि गेलै। हमर पप्पा जे दहेज देने छै ओतना हमरा खाने बनबै लए। ते लड़किए के ने काम छियै खाना बनबै के। हमे नहि बनायब खाना, हमर पप्पा उतना दहेज देलक ये, हम नहि बनायब। दहेज देलकै तऽ की करतै, अब खाना हमही बनायब तब? हाँ यहाँ बना के खिलबू, दहेजो लेबै खाना नहि बना के खिएबै। हम नहि बनायब खाना। अरे की हेतै, आइए भर बनाबू ने यौ। आ कोना हैया चूल्हा पर छै, बुझलियै, चूल्हा छै कोना के धतकाबू आ बनाबू। पप्पा के मन में छै देखिए दुल्हिन केहन बनबै छै खाना। अहाँ बना के खिलाबू ने, हम नहि खिलाब। कहलहुँ ने हमर पप्पा ढेरी दहेज देने अहाँके, हम नहि बनायब खाना। अहाँ की करै छियै? अहाँ खाना बना के खियाबू। ठीके छै तऽ हमे कह रहियै ने कि दहेज नहि लिए। आबि देख गेलियै खाना बनबै लए, कहै लए की कहै छै जान छह, कि हमर पप्पा जे एतेक दहेज देने छै हम खाना बनेबै? कहै छै अहाँ तऽ कह रहियै हमरा नौकर चाकर लागल छै, आँय कहियो नौकरे खाना बनबै लए, अहाँ नहि तऽ बनाबू। हमे कह रहियै ने कि नहि ली दहेज, एते छै पारिवारिक लड़की मिलतै, बढ़िआँ मिलतै, ठीक छै शादी कए लेबै। तू तऽ बुझलह ने, तू दहेजके लोभमे कहलक कि नहि 5 लाख टका दै छै कए लै छियै, गाड़ी दै छै कए लै छियै, हे खाना बनबैके लिए तैयार नहि छह, तब झाड़ुओ नहि लगेतौ, घरके सफाइ भी नहि करतौ। अहाँ सब ई देख रहल छियै पारिवारिक वीडियो। कभी भी भूल से अहाँ सब दहेज के चक्कर में एहन लड़की से शादी विवाह नहीं करबै, दहेज नहीं लेबै। आइ देखियौ दहेज लेके की परिणाम भेलैगा। गाँव समाज में अहाँ सब देख रहल छियै कि लड़की केना ऐठ के बोले रहेगा। अहाँ सब ई सब दहेज के चक्कर में नहीं पड़बै। अगर अहाँ सब चाहे छियै अच्छा अच्छा वीडियो नया से नया अहाँ सबके देखे के लिए मिले, अहाँ पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के अहाँ सब्सक्राइब करबै और लाइक भी करबै, अहाँ कमेंट भी करबै। धन्यवाद। और शेयर भी करबै।